कहतै अभी तक अंगने घर बाहर छियै। हँ, बैसत ने। कथी लए समाद भेजने छलियै? नहि अबै छथिन कहियो, तऽ सोचलियै कि जे बजाबै छियै कनि, बैसऽ उठल आरो कथी। अच्छा, तऽ आओर सब ठीक छै? हँ, सब ठीक। खाना पीना बनि गेल? हँ, बनि गेलै, खाना पीना भेलै। सब चीज बनि नाश्ता गेलै? पानी बनलै या खाना आब बनतै, लेट से ओ। बनबै छी, गरमे गरमे। गरमे गरम हँ। खेबै। तऽ आओर सब कहियौ, नैहरा नहि गेलियै हन? ना, नैहरा जेबै 15 दिन बाद। 15 दिन बाद? हूँ। आँय, अभी नहि गेली हन? ना, एतौ फेर करऽ वाला चाही ने की। हँ, आ मंगला बुआ कतऽ गेल है? अखने उम्हरे गेलखिन हँ। उम्हर गेलखिन? हँ। हँ। आ ये कनिया, ई की देखै छी अंगनामे ये? मुर्गा छी। कमे तऽ मुर्गा अहाँ सब खेबै? जा, मुर्गा के नहि खाइ छी? आ ये कक्का छथिन पंडीजी जी, से पहिले कहू तऽ अहाँ केना कऽ मुर्गा खेबै? पुतोहु तऽ हुनके छियै ने, अही हाथे ने सबटा करबै। कतबो साबुनसँ हाथ धो लेबै, किछु करबै, लेकिन घरमे तऽ करबै, से कहू पहिले। एहन आँय? किछु नहि छी दीदी। आब ओ पंडीजी छथिन तऽ हुनका लए अलग बना दै छियै, तकरा बाद हम अपना साय बहला बनैली आ खैली। कतबो बनेबै तऽ हाथ तऽ एकेटा छै। तऽ उएह ने। हाँ? अहीं तऽ नीक सोचियौ। जकाँ धो लै छियै। आँय? हुनका लए कऽ दै छियै, पहिने हुनके लए कऽ दै छियै तऽ अपना लए करै छियै खायमे। अरे की छै? कतबो देखियौ, कतबो अहाँ धो लेबै, किछु करबै, लेकिन हुनका ओ पंडीजी छथिन, महापंडीजी छथिन, सबके घरमे पूजा पाठ कराबै छथिन अंगने अंगने जाकऽ, से तऽ देखै छियै। आइ महाजन सब छनि हुनका, आ तकर बाद जे ई काम करबै दीदी, अहाँ तऽ नीक एकटा होतै, से हमरे कहू तऽ? ससुर छथिन जे एते मतलब कि परिया बनै छथिन जे ई नहि, ई नहि आबऽके चाही घरमे, ओ नहि आबऽके चाही, आ चाहे माछ मछलीसँ दूर रहै छथिन। दोसर पंडीजी तऽ कहै छै कि जजमान, जजमान समझलक जे कंठी पहिरने छथिन, खाइ नहि छथिन, आ अपना घरमे खूब 2-2 किलो माछ खयलक। देखियौ, एगो चीज, कतबो कोइ खा लेतै, लेकिन लोकक अपन धर्म जेतै, ऊपर वाला सबटा देखै छथिन। हँ। बुझलियै? तऽ इंसान के ने हँ, दिल आँखि साफ मुनने रहऽके छथिन। चाही। ई सब बुझलियै? खाइला पीला से किछु नहि होइ छै। ई बुझलियै हम, दिल साफ रहबाक छै। मन में चंगा तऽ कटौती में गंगा, मन नहीं चंगा तऽ कहीं नहीं खाइ गंगा। छी अपन एकरा। लेकिन एगो चीज बुझियौ जे अहाँ हम आँखि मुनि लेबै, कोइ कहतै जे हम नहि खाइ छी, या खा लेतै कंठी तोड़ि कऽ, लेकिन हुनकर आँखि नहि मुनल छै, हुनकर आँखि देखै छै। हुनके इजाजत से बुझलियै? सब पता आँय? पता कहै छै जे हवा ई दै तऽ छै। सब बुझै छै, हिलबे करै छै, लेकिन ई ठीक काम नहि भेल, बुझलियै? हम हँ, जाइ छी। ठीक काम हम नहि। किया नहि गेलहुँ? ई मंगेने छी, नहि तऽ हम एबो नहि करिती, बुझलियै? ओ, केना कऽ- ओ तऽ चौक कोनो पर जीवे बेटा छियै ने, खाइए से कहू तऽ अंडा पहिले। ऑमलेट तऽ बड़ नीक चौराहा पर। अंडा ऑमलेट आ के हमर खाइ बेटा छै? अथी हमर सैन ले अलै के मुर्गा खाइ छै? तऽ गलती कलकै। सुनू ने, हमरा सैं बेटा के देखलियै? ना, अहाँके बेटा के नहि देखै छी। अहाँके नहि, घरमे नहि नहि कोइ खाइए, खाइए। अहाँके संस्कार कहने बिना मतलब के ना, अहाँके गाँव कहने घर के संस्कार ही अच्छा, भेल, बुझलियै? हाँ, अहाँ खाइ ए, छियै। गाँव घर के हमरो संस्कार बेटा के पुतोह ठीका लेले कहतै, घुमैए। हाँ, एकर बाद देखै छियै दरभंगा वाली के पुतोह कहतै, हाँ। बोरो के पुतोह कहतै, सबहक ककरो पुतोह कहब कि कहतै नहि जे हम कहब, खायब, हमर बुझलियै, मन बेटा यऽ, पुतोह। हमरा घरवाला के हमर मन छै, मन हम यऽ। खायब। पंडीजी सौंसे पंडिताइन के सब खाइ छै, अहाँ नहि चोरा के खाइ छी, अहाँके घरवाला नहि खाइए, के नहि खाइए? बाजू, कलंक नहि दिअ बिना कलंक मतलब के, नहि बुझलियै? दिअ। बजा लेली हन आ बेइज्जती करै छी, बुझलियै? कोइ नहि एबो नहि करै करत छी। थूक फेकै लए। हाँ, एहन मुँह हे, तोहर। थूक फेके आब हमरा बुझलियै? अंगना में तऽ हमरा अंगना चूल्हा में जाके हाइक के देब। किया रे से हगबै? बुझली? तऽ हगनी छी तऽ हगबै तऽ दाँत काटि लेत दाँत ना, हमर आ बेटा, तू अघोर बुझलियै? नहि छै जे थूक अघोर फेकै नहि छै? छै, थूक फेकै छै तऽ हाँ? फेक देलियौ थूक, हैं? हाँ? तऽ एहन थूक तऽ कहले तऽ फेक ले ने, फेकता, कहले तऽ हैं? फेक ले ने। कहले तऽ फेक ले ने, सगर खान के तऽ ई थू, जे थू, रखबही, थू। आ ई कहू ने जीव छियै तऽ एकरा काटबिही, ना खेबही तऽ कहै लोक कहतौ नहि, हैं? जीभ काटै लोक छै। जे सुनतौ तऽ कहतौ, ए पंडीजी अंगना में होइ छै, बड़का ये मुर्गा के सती झोर, सावित्री देखियौ, बने मुर्गा नहि झोर कहै खाइ छै छी। पंडीजी। ए, एहन पंडीजी बंसुगर मार मार तोर से खाइ छौ। हम हमर घर तऽ पाइ लगा के मुर्गा लऽ के अलै। राम सीता राम। आहा, सीताराम काका, गोर लगै छै हो पंडीजी। जाहि रुका रुका। विधि राखे राम, हाँ, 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 हाँ। ताहि विधि रहिया। खुश रह बउआ, की हाल बाप चाल? रे बाप, हाल चाल तऽ हमर बड़ बढ़िया है। घर दुआर सब ठीक ठाक? सब बड़ बढ़िया। माय बाबूजी नीक छथुन? हाँ। अच्छा। कहलियै, हाँ। तू तऽ पंडीजी छह। हाँ। पूजा पाठ करे छह सबके? हाँ, करेबाक छह। नहि नहि, पूजा पाठ करेबाको नहि छै आ करबेबो नहि करबाब कहियो। किया हौ? तोहर बेटा मंगला के देखलियै मुर्गा लऽ जायत, मुर्गा मतलब खाय है घर में, आ तू पंडीजी। साले करो पता चलि बताओ गेलै। तऽ ई धर्म नाश नहि कर छह तू? आ, हमर बेटा? तब की, तोरा बेटा के हम देखलियै लऽ जायत बट। हो बाजार में हमरा सामने में है। खरीद लऽ कऽ। मुँह के सम्हारि कऽ बात फेर देखा। मुँह के सम्हारि कऽ बात कर। आइ शायद पंडित छी हम, पंडित जी, बुझली ना? हमरा घर में हाँ आइ तक ई सब नहीं भेल। आइ हे हो, हो। हम दोसर के ए, ज्ञान दै छियै। दोसर के ज्ञान दियक हमरा नहीं दऽ सकै छ। हम खुद आँखि से देखलियै तोरा बेटा के खरीदेत आ कल के हम दुनू प्राणी खेबै। हमरा तऽ शक होइया कहीं तहू नहीं खाइत हुआ चोरा नहीं के। नहीं, हमरा तऽ लगैया तोरे आँखि में मोतियाबिंद भए गेल ए, छौ। मोतिया- ए, दोसर के देखने हबी हमरा घर में मुर्गा माउस। ए, जाहि दिन मुर्गा माउस हमरा घर में बनि जेतै ना, हाँ, हाँ, हाँ। ताहि दिन तऽ हम घर में आगि लगा चल देबै। तऽ हमरा जरे चल तू। कतऽ कतऽ देखाबै छै तोरा घर पर। ए, हम तऽ एखने घर पर से एलहुँ, एखने घर तब पर चोरा से के एलहुँ। मंगला रख देने होता। मंगला रख देने है तऽ चोरा के। हाँ। हम पूरा गांव हल्ला कर देबे कि पंडित जी से कोई पूजा पाठ कोई शादी ब्याह नहीं करैया। है। आ पंडित जी के घरे मुर्गा बने है, हम ढिंढोरा और पीट देबे। कहि दियै, देखिया कहि घैया दियै, कोई नहीं विश्वास करतौ रे। आगे हमरा- नाम हम लोग सबके लऽ एबा। हमरा प्रति लोक के जते श्रद्धा छै ने, हाँ, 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 जे पंडित जी सबके कहै छथिन आ कि शाकाहारी बनू, शाकाहारी बनू, सबके हम जीव हत्या देखा नहि- ढिंढोरा हाँ, पीटत जाइ छै, आ दोना- सबके कहबा कि पंडित जी एहन है। बाप रे बाप, बूढ़े बाप, बुढ़ौरा के आत्मा है जरल तऽ हमरो सबके आत्मा जल की हो? लागल रहैया। बाप रे बाप, बड़ा की? यूनिक चीज देखलियै तोरा लऽ जाइत आइ, जबरदस्त बहुत जमाना पर। अच्छा ई कह बाबू तो तोरा वैष्णव हो? हाँ वैष्णव पंडित जी महा है। पंडित जी। हाँ हाँ। आ लग घर में कोनो आपत्ति नहीं ने? कोई दिक्कत नहीं है। अरे बाबू नहीं खाए कि हम सब मुर्गा नहीं खा सकै छियै। नहीं कोनो दिक्कत? हमर कनियो खूब खाइ छलै नहिरा में, हमहूँ खाइ छलै कुमार में, लेकिन बाबू चलते डरे से नहीं बनबै छै। लेकिन आइ जे बनेबै तऽ रोक छै कि नहीं ने कोनो? नहीं, कोनो रोक छै। सुनो ना। की? अरे परिवार में अकेले हम खाइ छियै। अकेले? हाँ। हाँ, तऽ एगो की? पीस जे है ने दऽ दिहक तू। बुझलह? बाप एबो रे। कखनियो। ए, आ, सुन। कहे नहीं है से पर एते अथी से हम लेली है खरीद के, आ एगो पीस खाय ला जिसे जम हर हर पानि चुए है। एते जब शौक है त खरीद के केला नहीं खा ले छ। अरे हमरा परिवार में कोई नहीं खाए है, तो अकेले कोई नहीं खाइ खाए त होटल में जाके खा ला। लोग अपने कहते, दुनू प्राणी तो में हमरो होबे घर- नहीं करत, त तेसर में कहे नहीं। तोरे नहीं, सुन, तोरे नहीं त हमरो घर में सब वैष्णव है, एगो हम ही खाइ छियै। हां त खाइ छ त मंगा ला, अरे त एगो मुर्गा खरीद के लाबे त हम घर पर बना बाते देब। ने तू बुझे छै, जहीं त तू चोरा खाइ छै ने बात बुझे, खाइ छै। कहे नहीं। अरे पानी में मछली आ नौ नौ गो कुटिया लगबे, दुनू प्राणी में हमरा होबे नहीं करत, एगो लेग पीस हम खेबै, एगो लेग पीस हमर बहू खायत, आ पथरी हम खेब, करेजी हमर बहू खायत। सब ओते खा देबो, 2 किलो 2.5 किलो तब का। की कथी भऽ गेलै तऽ? एगो दू हम टाइम वहीं पर खेबै, जेबै। सुबह शाम खेबै, नहीं तऽ 3 बेर 4 बेर घूर फिर के खेबै। आ पेट खराब हेतौ कहीं तब खराबियो करे, गरम होए, पेट खराब होए के डर होए। अरे पेट खराब होए चाहे किया ना, हम पतला पैखाना हो, एक दिसन हगबे एक दिसन खेबै, लेकिन एकटा पीस की रसो नहीं हम देबो तोरा खाइ ले। बात कनी बुझा। भाई, बात कथी बुझाउ? अपना पैसा से खरीद के बड़ा ले लेबो। मक्खी चूस लगा कंजूस आदमी कहीं। सीताराम सीताराम कहिए माछ मांस छोड़ के वैष्णव बनिए सीताराम। रे देखै पा रे बाप रे बाप रे रे बगला देखियो। है है। हाँ। ई कथी छै, कथी छै ई? ई की छै? चश्मा है। कतऽ राखलखिन जे हिनका नहीं सूझै छै दिने में? बाप रे बाप, सौसे गाम में ढिलो पैत गेल अछि। आँय, आखिर पंडित जी के घर में मुर्गा बनै छै। आँय, कनिक वाला झाँकले होइ छ। ए गेलै छोड़ा कतऽ कतऽ गेल साफ? बाबू बनल कतऽ छै जे राखल छै, एकरा है। दऽ आबै के छै ना। कहने छलियै ओकरा दऽ आबै लए। अखन नहीं एलखिन हँ, बेटा अतनि तऽ ने लऽ जैथिन। कतऽ गेलौ? हम मरि की गेलौ जानै की? छी? मरि गेलौ? एना किया बजै छही? एना किया बजै छै? जखन हमर धर्मे भर नष्ट कऽ देबै। हे, गाम में जतऽ निकलै छी सब कहैया जे अहाँ सब पूजा पाठ नहीं करायब। आँय, अहाँ घर में मुर्गा बनैया। पंडित ज्योतिष के यह काम होता है कि आप अपना जन्मल के कतै मरि गेलै। हे, दोसर कोन दिन ला पुण्य करै छै से ने कहत। हमरा एहन पुण्य नहीं हाँ? चाहिए। एहन बाबा जी नहीं। हमरा घर में नहीं हाँ, चाहिए। तऽ नहीं जिनका चाहिए, साथ हाँ। हुआ के चाहिए। हाँ, एहन दिमाग हमरा के नहीं साथ चाहिए। नहीं हुआ के हे, चाहिए। दोसर के बेटा बेटी के काटि के ना, खेबा। ई देखा गेलखिन हाँ, हँ। सब दोसर के खाइ छी बेटा केना, बेटी के हमही खाइ काटि छी। के खेबा। हाँ, बाप एते के कहि रहल छी, एते बेटा जियत के छी। अपन दवा पाइ जकर मुर्गा छै। हम किछु नहीं सुनै ला चाहै छी। हाँ। हमर एकेटा अछि, एहि घर में माछ मांस हमरा जीवित नहीं बनतै, नहीं बनतै, है नहीं बनतै। अपने राजे है, राज, अपने राजे राज। है, नाइनटा से जे छै से हम वैष्णव छी। हाँ, तऽ ही छथि ना। हाँ, तऽ हम छी। हम नाइनटा से हमर खाइते घर आयल छी। वैष्णव छै। हम नाइनटा हमर से घर खाइते वैष्णव। आयल छी। हम तोरा से मुँह नहीं लगायब। हाँ, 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 तऽ हम मुँह नहीं बुझि लगायब, गेलियै, दूर पर तू भरनष्ट कुल के हाँ, छ, दूर पर, दूर पर भरनष्ट जाओ। कुल के छ। तोहर बाप जे भरनष्ट छ, हे, वएह बाप भरनष्ट पर छ। चढ़ला तऽ हम भूल जेबनि कि हमर हमर सासुर पंडित जी छी। हे। ठोक में हाथ लगबै ने, कोकरा ए, लगबै मुर्गी। हमरा छोट पर हाथ लगेबे, हमरा। कहि दै छी। है, पुतहु छ, पुतहु जकाँ हाँ, रहत। तऽ सासुर हाँ। सासुर जकाँ रहत। गेल कतऽ छोड़ा, गेल गेल कतऽ? कतऽ छोड़ा? हे, एकरा एकरा कहक दबै ला। हाँ, बेटा अतै तऽ दऽ अतै। हिन जा। दऽ किया नहि एलै? अब हमरा की मालूम किया नहीं दऽ हैं? अरो काज छै कि हिनके जकाँ हरि ओम हरि ओम सीताराम सीताराम हाँ, खैली भर गाँव तऽ बउआ। भगवान एतबे के याद करबै तऽ स्वर्ग भेटतै। हम कोढ़ी तोरा बाबा सबके कहीं पिल्लू में के। जन्म हेतौ, हाँ? पिल्लू में हाँ। जन्म हेतौ उ तोरा बाबाजी हमर सबके बेटो होइ छै, के। पिलुआ फड़ि जाइ हाँ, छै। बाबा जी सबके मरद कल पिलुआ फरै छै खाता हाँ दाता हमरा चल जाता फरतै है। ना। ओ तऽ प्रभु जानथिन खाता दाता ओ तऽ चल जाता प्रभु है। जन्म देलखिन हँ प्रभु जानथिन सीताराम सीताराम मुख में राम और बगल में छुरी। हाँ तोरे हाँ? जकाँ छुरी छै ना। तोरे जकाँ खाइ बाप रे, छथिन कोन तऽ पाभर- खानदान में सुनऽ पता ने, नहीं खाइ छथिन तऽ पाभर गुह जे पेट में लेले घूमै छथिन ऊ केला में धोलै छथिन हे ओ तऽ आँय, भगवानो अतरी- हे अतरी भगवानो उगिल के के पेट में छै भगवानो के पेट हाँ, में इन छै देखा गेल रहथिन आँय, भगवान के पेट में भगवानो के छै। पेट में छै जा तू पैखाना। अपन जाके हम हिनका हाँ, मुँह नहि लगाबऽ बुझलियह ना एक तोरा सने भरनस्ती नहि तू एकरा जते जल्दी हो ए, हटाबऽ हम जाइ छी हटाबऽ दिअ, हम नहीं जाइ तऽ छी पूरा दिअ लए। घर में हम आगि लगा देबऽ हे रे, हाँ, हटाबऽ। घर में आग लगाले सारा धुआ तऽ हम भूल जाबो कि एक तऽ सारा धुआ अइतियै दऽ अइतियै की जाने गेलियै ई मुर्गा चलते घर में वो मुर्गा ने खरीद के लेली तऽ सबके गांव में जन्म जाय काल पर सब नजर गुजर लगाबै है की सुनू एगो चीज अहाँके कहीं एगो अहाँ बात तऽ नहि कहि रहल नजर छी। गुजर लगाबै छी कथी पर नजर गुजर लगा मुर्गा जे देलियै? खरीद के लेलियै ताहि पर हम कहै छी उएह बात बुझलियै एगो चीज फेर तऽ ई कहू। बात नहि कहू, हमरा सुनू नहि ने, कहू। केना नहि कहू से कहू अहाँ पंडीजी के बेटा छियै आँय? हाँ। अहाँके बाबू सौंसे पंडित अथी पंडीजी के काम केने फिरै छथि पूजा पाठ करेने फिरै छथि दान दक्षिणा हुनका लोक दै छै से पहिले कहू हाँ। आ तखन कहू जे अहाँ जे एहन काम केलियै हन जे मुर्गा आनि कऽ घरमे रखलियै अहीं जे मुर्गा खेबै कनि अपना पढ़ल लिखल लोक छी दिलमे सोचियौ हाँ, कहू तऽ ने। अहाँ जब मुर्गा खेबै तऽ टोल पड़ोस दुनिया जहाँ लोक की कहतै जे पंडीजी के बेटा मुर्गा खाइ छै तऽ हम कियाक नहि तऽ अहाँके खाय ला हमरा मना सबके केने कोन छी दोष छै से पहिले कहू। अहाँके खाय ला मना आँय? के छान तऽ कहै छै सुनू। अहूँ खाउ बुझलियै अहूँ खाउ आ धिया पुता के सबके खियाउ सुनू मुर्गा लोक नहि खाइ छै बुझलियै तऽ कथी खाय मुर्गा खायके- कथी ला बनि गेल सुनू ने। मुर्गा मछली अंडा लोक खाय खाय के मन होइया तऽ दूध खाओ पनीर खाओ खीर बना के खाओ मखाना खीर खाओ सबई के खीर खाओ ई हमरा ई खाओ, सब नहीं नीक बुझलियै? लगै है बुझलियै आ ई सब नहि हमर खाउ। जी है चस्कल बचपन हाँ। से हम खाइत एलियै अंडा मुर्गा मछली तऽ हम केना छोड़ि दियै तऽ बाबू जे पंडिता पंडित जी बाबू के अलग सोच है। बाबूजी बाबू अहाँके बाबू पंडित जब तक छथि, जिंदा है, एहन तब तक काम- पंडिता कर, एहन बाबू काम मरि नहि जेतै, ने नहि करबै करबै। हम माय सब। के पंडितान कहै छला बाबूजी के पंडित जी कहै देखू छला से पहिले हम कहू। अहाँ के सामने हाथ जोड़ै छी हाँ, अहाँ एहन सब काम जादे नहि जे है कयल करू, नजर बुझलियै? नहि लगाबू तऽ हमरा डर लागि एहिमे मुर्गा नजर की खायब तऽ लगायत? पेटो फूलि अहाँके जायत अपने नजर लागि जायत पेट फूलि बुझलियै? जायत अहाँ सब खेबै तऽ कौआ फूलबे हकनी सब करत, छिकत कौआ का हकनी कहै सब काई काई छिकत। करतो छी कौआ हकनी ओनी तऽ गेलियै तऽ अपने बोरा छी, कोचल के से हमरा पहिले दूटा पीस बोरा दऽ देले कहै छला, दूटा पीस दऽ देले कोन जुलुम कहले सबके ओकरे लऽ कचरी कऽ हो दऽ अथी भऽ जेतै बोरा नहि ने है पंडित आँखि के हम दागि देबै लुत्ती से एक दागि देबै नजर लगेतै हमरा मुर्गा में तऽ पेट फूलतै तऽ हम बता देबै हम बाप रे जेहने बेटा निकलि गेल तेहने पुतोह निकलि गेल घर नष्ट कऽ देलक हमरा धर्म के राम राम पंडित जी आ राम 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 कुशल छियै हाँ कुशले छियै कुशले छियै की कहू आब हमरा तऽ कनी शर्मो होइया कहैत नहि नहि शरम कथी के कह ना पूजा तूजा करेबाक छा पूजा तूजा तऽ नहि करबाक छै हाँ अरे मंगला है ने अहाँके लड़का हाँ ओ मुर्गा लऽ के जाइ छलै बुझलियै तऽ मुर्गा लऽ के जाइ छलै तऽ हमरा कनि मोन भऽ गेलै कि बुझलियै सुनू ने हमरा घरमे सब वैष्णो है हाँ आ हम एकटा सागर छियै हाँ कहलियै एक पीस जे है से दिअ तऽ हमरा पर तऽ तरंग गेल बोलो हम अपने दुनू प्राणीमे हमरा पेट भरबे नहि करत आ हम जे है से केना दऽ दिअ तोरा हम बोले है अरे बौआ। एको पीस दऽ दिअ हाँ, हाँ। तऽ हम एहि दुआरे अहाँके कहलहुँ अहाँ तकलीफ नहि करब हाँ। लेकिन कहबै मंगला बाबा नहि, की नहि। सुनू ना हाँ। मंगला बाबा कहबै कनि की जे की होतै एक पीस दऽ दही हुनको हाँ। बूढ़ सूढ़ है हाँ। जी लागल एक पीस दऽ दही हाँ तऽ जिंदा रहबै तब ने खेबै आ यदि तोरा हम एहिठाम मारि दियौ हाँ तखन तऽ जी लगले रहतै ई देखै छी डंटा रे साले एकै तमाचा मारलियौ ना आय हमरा घरमे माछ माउस हमरा घरमे पंडीजीके घरमे हाँ। आय हे मतलब हम हे हमरा मारबै कथी लए आय हमरा घरमे माछ माउस के कहलको रे के कहलको आय ई तऽ आश्चर्य के बाप रे बात। पंडित जी के बदनाम करता हम है बदनाम करै छी? पंडित जी के बदनाम करता है है कर है तोरा नरक में जन्म नहीं होगा तोरा नरक में जन्म पंडित नहीं जी होगा बात के हाँ, समझियो कथी बात के समझ लऽ गेल हन बेटा तें हम कहलहुँ अहाँके आ तें कहलखिन पैरवी कऽ दिअ है, हमरा। हम घर में रहता है हमको पते नहीं है पंडित जी को बदनाम करता है अहाँ पंडित जी पता- पतो नहीं को है समझ गए विरोधी पार्टी समझ- जितना है ना पंडिताई में जितना विरोधी पार्टी है तुम उसका पंडित जी। एजेंट है हम बा- समझ गया तुम उसका अरे एजेंट कोई है विरोध- हम विरोधी केना बोल रहे हैं? हम भागो यहाँ से आए पंडित जी को बदनाम करे नरक में जगह नहीं मिलेगा नरक में जगह नहीं अहाँके मिलेगा बेटा खाएगा, नरक हाँ, वाला कहियो ए, नहीं। हमरा बेटा काय खाएगा नहीं खाएगा बेटा हमरा हमरा बेटा कहीं नरक में खाएगा? जगह नहीं होते आए? तो हमरा कहीं नरक में जगह नहीं होते ए, काट हम मंगलिए देगा, ओतबे काट है। देगा, हमरा काट बेटा देगा खाएगा। काट देगा भागो बेटा यहाँ से। पुतोह कहियो नरक में जगह नहीं होते भागो यहाँ से। हमरा कहै छी भागो नहीं यहाँ से भागो से चले ना बेटा मुर्गा यहाँ से। बनता है हमरे। घर में डेली मुर्गे माछ खाया आ कहै झूठ हम बोलता है। पंडित जी छी पंडित जी हाँ छी तो पंडित जी है ना ए, हैं? पंडित जी है ना ढोंगी आ पंडित जी झूठा बन- फैलाया ना हाँ, झूठा फैलाया विपक्षी पार्टी है तू लोग सीताराम सीताराम रे बाप रे बाप कते लोग के बुझाबिए कते बिना बुझाइ एगो मुर्गा लेली कि का लेली सब नजर लगेने है आ खाली पेट फुललै तब हम ओकरा सबके बतबै छियै चुगली सबके चलि एलियै हाँ आँय आइ अखन तक बनेबो नहि केलियै हलालो नहि केलियै रखने छियै कह तऽ हम पहिने नेने रहितियै लेकिन बुढ़बा आके फेर नौटंकी कऽ के गेला। कथी कहै छल बुढ़बा? मुर्गा रखबै कि दऽ अबै से पहिने कहू। अरे रखबै, बनेबै। अहाँ नहि छलियै, 1 घंटा नाच के गेलै अखन। ओकर तऽ काजे है घर में बुढ़बा के। आखी दनी लगा दे, अहाँ के एते शराब पैसा लगी दनी मरि जाता। बुढ़बे मरि जेतै, ओकरे कचबी भऽ जेतै, कोन नाटी पकड़ लेतै, पेट में धऽ लेतै, नारक जे छेड़ हेकते हेकते की मरि करबै जेतै। मनसा से कह, हमर माथा बनेबै, आब की करबै? बनाउ। बजैत बजैत बनेबै हमरा कि की माथा करबै? उधियाल जाइए। बुढ़वा के चक्कर में नाक कथी? कान कटा देलक हमरा। ए नाक कान- या, या। ए, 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 छोट, फेर लाठिए टा, लाठिए टा बाजे कहि देलियै अहाँ। ए, ए, रे हमर गप सुन, रे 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 हमर गप सुन। फेर लाठी नहि हमर- खोचार, नहि तऽ खोचारि देबै हम तू लाठी। एकरा नहि दऽ एलही? नहि दऽ एबै। रे मुर्गा के बाबू में रखै। जा जा बाबू, बाबू ई की हाँ, जा जा। हाँ हाँ हाँ। बाबू नहीं खाते, नहीं खाते, नहीं खाते। आ उमर जाइ छौ। नहीं नहीं, मरा दे ना हमरा, मरा दे। बाप रे। मरा दे हमरा। हैं? बाप रे। जे हम मुर्गा खेबै जे बुढ़वा मरि जेतै तऽ छुटका भऽ जेतै, खाय नहि पार लगतै। चार चक्रा खा के कहैत रहे से हमरा रास्ता पेरा बेइज्जत करैया। ये मुर्गा लखा दइयो, दइयो मुर्गा। मुर्गा दो। बाप रे बाप। हमरा जीते जी बाबू रे। ओहि ई सब मुर्गा ले। चलते घर में जीव लाख हत्या रुपया नहीं, पकड़। जीव हत्या नहीं। ओहिसँ बढ़िया जो हमरा हत्या कऽ दे, हमरा हत्या कऽ दे। ठीक है, जा। तोरा चक्कर में अपन आत्मा के मारि लै छियै, आत्मा के मारि लै छियै। मारि ले, सोना जी के दिया। दै छला, लेकिन देखिया तोरा नीक नहि होता। ओकरा दऽ। नीक नहि होता बुढ़बा। एते सस्ता मुर्गा ले रही खरीद के आ से देखा बुढ़बा हमरा नहि बनाबे देलक। नीक जाहि नहि होता विधि तोरा। राखे राम ताहि विधि। नीक नहि होता तोरा। अरे हटा हटा। हाँ। नीक नहि, तहन तऽ जाइ छै वापस कऽ देला। दइयो, दइयो।